अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। दरभंगा एम्स के लऽ कऽ फेरसँ बयानबाजी के एकटा दौर शुरू भेल हन। एहि दौर के फेरसँ शुरुआत केलनि हन आरजेडी के राष्ट्रीय महासचिव भोला यादव। ओ कहलनि हन जे जब केंद्र में हमर गठबंधन के सरकार बनि जायत तखने दरभंगा में एम्स बनत। राष्ट्रीय जनता दल के पूर्व विधायक और बिहार संस्कृत शिक्षा बोर्ड के चेयरमैन भोला यादव एक बेर फेर से एम्स के जिन्न के बोतल से बाहर निकालनि हन। हुनकर कहब अइ जे केंद्र में 2024 में हमर गठबंधन मतलब आईएनडीआईए गठबंधन के सरकार बनि रहल अछि और ओहिके बाद ही दरभंगा में एम्स बनि पायत। मतलब एकर सीधा सा अछि जे दरभंगा एम्स के लऽ कऽ जे अखन फुटबॉल मैच चलि रहल अछि पॉलिटिकल पार्टी सबके बीच, ओहिमे भोला यादव सेहो अपना आपके कतहु सेट करऽ चाहि रहल छथि। एक बेर तऽ सेट केला ओ अशोक पेपर मिल के मैदानमे जाकऽ, ओहिठाम कहलनि जे गोलकी हमही बनब और एम्स एही मैदानमे बनत। भेलनि त्र्यंबकम जजामहे किछु नहि। क्या दरभंगा में एम्स के निर्माण होगा या नहीं होगा? दरभंगा में एम्स का निर्माण होगा और हमारी आने वाली नई सरकार जो आएगी इंडिया गठबंधन की, वो निर्माण कराएगी। भाजपा भाग खड़ा हुआ और हम लोग ये उम्मीद लगा करके बैठे हुए हैं जो अगली जो हमारी सरकार आएगी वो एम्स निर्माण कराएगी।